अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ने सुन है, अरे कथी ले बजेली से कहना। आय हमरा टूटे ने छो कथी ले बजेली कहना रियो ने फोन मान कथी ले बजेली तुरता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजेली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिया छै। अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छलै सेहा उ हार नहि दै छै। आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ, आब की कहबो, आब कनिए बोरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू देह में बीते छुड़ा देबै ना, ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने। ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने। आ गए मिस्टेक वाली गए। के? बजै तऽ अहाँके जे मन छै हम ही जे अमल लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा। ये हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी, कहू नहीं ये। गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी ओ। जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक। ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पचर खसुआ। रहना अपना कम पढ़ाई छी तो बीए के हमरा अधिक पीए नहीं रखा पड़ता है। भाजी हो एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन कहै छी किया ये? हे तू छी रेंजर तो हमहूँ छी डेंजर। हाँ पता चल तोरा हम अग्निकुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ राम भगवान अने सुनू कथी कहू नहीं की आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू न? आइ जे अपना आर के दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कै बजे उठबै? 10 बजे चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन हे तऽ लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू न। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ हाँ हाँ लक्ष्मी निया माँ हाँ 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 अथी छजना में छजना माँ। भैया छजना हमरे ससुरारि में छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली कहना रियो ने फोन मान कथी ले बजली कुर्ता मारी दा कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात। सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिया छै। अने सुन अने सुन फोन पर जे कनिया बात करे छलै से हा उ हार न दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली जड़ि से। सुन कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप ई बात मुझ पूछ ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ आब की कहबो आब कनिए बोहरिया छै की कहबो। ए सब बात तू बुझै छी हमरा बुझै छी। एकटा बात बुझली जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन तू जे छै से बड़का भैया छी भैंसुर हेबी हमरा आर के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो कनिया आबै छौ। हाँ कनिया आबै छौ। तुरंत एते जो ने तू देह में गिरते छुड़ा देबै ना ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै ये दरभंगा वाली। बाप रे गो कान गेलियै कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़े नहि छी। नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै की भेल कहू ने आ गए मिस्टेक वाली गए बजे बस अहाँके जे मन छै से हम ही जे अमल लगे छै सएह बजै छै समाज हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जाही के साथ दैया एकरा आरके केतारी के रस सुन ने ये हाँ किया बोललियै कहू ना हमरा ये हाँ हम जे चल गेलियै गहमा मंडी हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी हाँ सुनू ना कथी कहू नहीं ये गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक कोक हाँ कोक केकरा कहै छै भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली कहू नहीं एकटा बात बुझलियै यौ कथी बनवारी भैया जे छै हाँ उ लबड़ा लबड़ा हाँ गाम के बहुत लबड़ा भैया छी ओ जखन लड़की सब चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो की कहला की ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे ए सुनू सुनू की कहलक से कहू ए मान चल छोड़ से छोड़ दे कहू की कहलक ए हाँ एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही ये अहीं से गप करै छली केकरा से गप करबै हमरा से गप करते अच्छा भाईजी हो हाँ गो लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा जी पिए नहीं रखा पता है भाईजी हो एठना कोई डिटेल निकले छै ये अहाँ फोन करै छी किया ये हे तू छी रेंजर तो हमहूँ छी डेंजर हाँ तऽ लागै छै साफ पता सनै चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो जेना सती के लेने रहे तना ये हाँ राम भगवान अने सुनू कथी कहू नहीं की आइ रसे रस कहै छी लोग सुनि कथी कहू ने आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कए बजे उठबै 10 बजे चलू तऽ सुतबै हमरा नींद लगैया ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन फेर दे लिअ नींद लागि रहल हम सुति रहू ये हाँ कहू ने साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ हाँ हाँ लक्ष्मी निया माँ हाँ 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 अथी छजना नहीं छजना माँ भैया छजना हमरे ससुराल में छियै हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहुम दा खेते में रोपि जेतो तते ने पानि पड़लो अरे ना सुन है अरे कथी ले बजली से काम आय हमरा टूटे ने ठोकर छले पहिले कहना रहियो ने फोन मार कथी ले बजली तोता मारी दा कथी कहै छी गो हेलो कथी ले बजली काना तोरा फोन में नहीं कहना रहियो ए कनिया जागो अरे हम बुझि गेलियै बात सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दब छ ई सब कनिए छै अने सुन अने सुन फोन पर जे कनिया बात करे छलै सेहा उ हार नहि दै छै पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली जड़ि से जड़ि से सुन कनिया का 22.5 हजार में मोबाइल कीन देने छै उंगली के अना घुसकावे छौ, उंगली अना घुसकावे। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओइ साइनमा, ओइ कोनमा, ओइ फड़कामा, आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देहमे बीते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजट अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ? सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी, हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी, कहू ने ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहि बुझै छी, तै ने अहाँ से पुछली। कहू ने ये? एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ि दियौ। की कहलक ई? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मेंटल छोड़। से छोड़ि दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तऽ पीए के हमरा अभी पीए नहीं रखा पता है। भाईजी हो, एहिठिना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छियै किया ये? हे, तू छी रेंजर तऽ हमहूँ छियै डेंजर। हाँ। तऽ लागत साफ पता सुनै। चल तोरा हम अग्निकुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी, कहू नहीं ये? की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी, कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै, हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन? हेतै, लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ, कहू ने? साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ, हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी सजना है ये। छजना में। भैया छजना हमरे ससुरारि में छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छियै। अब सब गहूम दा खेते में रोपि जेतो तते ने पानि पड़लो अरे ने सुन है, अरे कथी ले बजेली से कहना। आय हमरा टूटे ने छो कथी ले बजेली? कहना। कहना रहियो ने फोन में कथी ले बजेली? कुर्ता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजेली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै? अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकरा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए, सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में गिरते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तखन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल, काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। ए? बजे बस अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये, हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी, आ ओहिठिना तोले छलियै डंडी। सुनू ने। कथी, कहू ने ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहि बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू ने ये। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियौ। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए, सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मैं चल छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप कर छली, केकरा से गप करबा? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रोना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा आज पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छे। ये अहाँ फोन कर छी किया ये? हे तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना यार। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ना? आइ जे अपना आर के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन जाय? खेते लिया, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इधर माँ बेलही माँ। हाँ। हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अति छजना है ये। छजना माँ। भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहुम तऽ आब खेते मे रोपि जेतौ, तते ने पानि पड़लो एहि बीच। अरे ना सुन, अरे कथी ले बजली से कहना। आँय? हमरा टूटते ने छौ कथी ले बजली। कहना रहियो ने फोन में कथी ले बजली। तोता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ हाँ। कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिये छै। अने सुन, अने सुन। हाँ। फोन पर जे कनिया बात करै छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन लेने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ, आब की कहबो, आब कनिये बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो हाँ। तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आर के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा जेबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए क्या दोकान खोलना छै? ये कथी काटि देलियै की भेल कहू ने आ गए मिस्टेक वाली गए। बजे बस अहाँके जे मन छै से हम ही जे अमल लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा। ये। हाँ। हम जे चल गेलियै गाँवमे मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक के कहीं चाहिए? भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहला की? ए वो अगर लबड़ा छै तऽ तू कम नहीं लबरी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए मैं चल छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो लोग सब पूछे लखिन जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा अधिक पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो एठना कोई डिटेल निकले छै? ये अहाँ फोन करै छी किया ये? ए तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। लागत साफ पता सुनै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन? हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना में ये छजना माँ। अरे छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है, अरे कथी ले बजली से काम? आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली? कहना रहियो ने फोन में कथी ले बजली तुरता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली काना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै? अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै सेहा उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22.5 हजार में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकावे छौ, अना घुसकावे। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओइ साइन माँ ओइ कोन माँ ओइ को फड़का माँ, अब की कहबो, अब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलले छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला करै छियै। की भेल अहाँके, कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजट अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी, आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी, कहू ने ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहि बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू ने ये। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मानि चल, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तऽ पीए के हमरा अभी पीए नहीं रखा पता है। भाईजी हो, एहिठिना कॉल डिटेल निकलै छै। ये अहाँ फोन करै छी किया ये? हे, तू छी रेंजर तऽ हमहूँ छियै डेंजर। हाँ। तऽ लागत साफ पता सुनै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तेना ये? हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी, कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी, कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै, तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन? फेर दे लिया, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने? साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ, हाँ, लक्ष्मी निया माँ, हाँ हाँ, अथी छजना में ये छजना में भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहुम दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो अरे ना सुन है अरे कथी ले बजेली से काम आय हमरा टूटे ने छो कथी ले बजेली कहना यो ने फोन मान कथी ले बजेली तुरता मारी दा कथी कहै छी गो हेलो कथी ले बजेली काना तोरा फोन में नहीं कहना यो ए कनिया जागो अरे हम बुझि गेलियै बात सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दल छ ई सब कनिए छै अने सुन अने सुन फोन पर जे कनिया बात करे छलै सेहा उ हार नहि दै छै पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली जड़ि से जड़ि से सुन कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै उंगली के अना घुसकाबै छौ उंगली अना घुसकाबै छौ। अजय के बात कहता ककरा ककरा से बात करैत रहे अरे बाप रे बाप ई बात मुझ पूछ ई बात मुझ पूछ माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ आब की कहबो आब कनिए बोहरिया छै की कहबो ए सब बात तू बुझै छी हमरा बुझै छी एकटा बात बुझली जहिना सीता महारानी पवित्र छलो हाँ तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै सीता महारानी हो सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र अरे सुन तू जे छै से बड़का भैया छी भैंसुर हेबी हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी तू जो जो कनिया आबै छौ हाँ कनिया आबै छौ तुरंत एते जो ने तू देहमे गिरते छुड़ा देबै ने ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो ये दरभंगा वाली छियै ये दरभंगा वाली बाप रे गो कान के लिए कएटा दोकान खोलने छै ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये आँय? और तहन से हल्ला करै छियै। की भेल अहाँके कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़ेने छी नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए के? बजे बस अहाँके जे मन अछि से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जाही के साथ दैया एकरा आरके केतारी के रस सुन ने ये हाँ किया बोललियै कहू ना हमरा ये हाँ हम जे चल गेलियै गहमा मंडी हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी हाँ सुनू ना कथी कहू नहीं ये गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक कोक हाँ कोक के कहै चाहिए भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली कहू नहीं एकटा बात बुझलियै यौ कथी बनवारी भैया जे छै हाँ उ लबड़ा लबड़ा हाँ गाम के बहुत लबड़ा भैया छी ओ जखन लड़की सब चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो की कहला की ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे ए मैं चल छोड़। से छोड़ि दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा जी पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कोई डिटेल निकले छे। ये अहाँ फोन करै छी किया ये? ए तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। तऽ लागै छै साफ पता सुनै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू न? आइ जे अपना आर के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन फेर ते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू न। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना में ये छजना माँ। अरे छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा तुरते ने ठोकर छले पहिले कहना रियो ने फोन मार कथी ले बजली तुरता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करै छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा ओहि कोनमा ओहि फड़कामा आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेलै रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देहमे बीते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै भीड़े छी। नहीं ये अहीं के गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। बजट अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चल गेलियै गहमा मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलै। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियौ। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मेंटल छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कोई डिटेल निकले छै? ये अहाँ फोन कर छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। अरे चल तोरा हम अग्निकुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस खाइ छी लोग सुन। कथी कहू ना? आइ जे अपना आर के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन? हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना है ये। छजना माँ। भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में रोपि देतौ तते ने पानि पड़लो। अरे ने सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना रहियो ने फोन में कथी ले बजली कुर्ता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार न दै छै। पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का साढ़े लेने छै। उंगली के अना घुसकावे छौ, अना घुसकावे छौ। अच्छा एकरा बात कहता ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओइ साइन माँ ओइ कोन माँ ओइ को फड़का माँ, अब की कहबो, अब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में गिरते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन अछि से। हम ई जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियौ। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू, सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा जी पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छी किया ये? हे, तू छी रेंजर तो हमहूँ छी डेंजर। हाँ। अरे चल, तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं? की आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन जाय? खेते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ने। साँचे एक एक घंटा इधरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना में ये छजना में भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहुम दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो अरे ना सुन है अरे कथी ले बजेली से कहना। आय हमरा तुरते ने छो कथी ले बजेली कहना रियो ने फोन मार कथी ले बजेली तुरता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजेली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा एकरा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? और तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़े नहि छी। नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै से। हम ही जे अमल लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ सुनू ना। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक के कहीं चाहिए? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहला की? ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू। कहू। ए मैं चल छोड़। ले छोड़ दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा अधिक पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो एठना कोई डिटेल निकले छे। ये अहाँ फोन करै छी किया ये? हे तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना यार। हाँ राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ना? आइ जे अपना के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन जाय? हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना में ये। छजना माँ। भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव का खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली कहना रियो ने फोन मान कथी ले बजली तोता मारी दा कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिया छै? अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै से उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेलै रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी भैंसुर हेबी, हमरा के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो कनिया आबै छौ। हाँ कनिया आबै छौ। तुरंत एते जो ने तू देह में बीते छुड़ा देबै ना, ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए क्या दोकान खोलना छै? ये कथी करै छियै? आय, बड़ तहन से हमरा से की भेल अहाँके कहू ना? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़े नहि छी। नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ना? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजट अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया। एकरा आरके केतारी के रस। हाँ। सुनू ने ये, हाँ किया बोललियै कहू ना हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना, कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइस जे करेला शुरू करत कि बाते छोड़ि दियौ। की कहलक ई? ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू, सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ि दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना, जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पता है। भाईजी हो, एठना कोई डिटेल निकले छै? ये अहाँ फोन करै छी किया ये? ए तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। तऽ लागै छै साफ पता सुनै छै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं? की आइ रसे रस खाइ छी लोग सुनि। कथी कहू ना? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना है ये। छजना माँ। भैया छजना हमरे ससुरारि में छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छियै। अब सब गहुम दा खेते में रोपि जेतो तते ने पानि पड़लो अभी। अरे ना सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली। कहना रहियो ने फोन मार कथी ले बजली। तुरता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिया छै? अने सुन, अने सुन। हाँ। फोन पर जे कनिया बुझै छी। आप पकड़ ली तू, आप जड़ से पकड़ ली, जड़ से, जड़ से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकावे छो, अना घुसकावे। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओए साइन, माँ ओए कोन, माँ ओए को फड़का माँ। अब की कहबो, आप कनिए बोरिया छै, की कहबो? ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जैना सीता महारानी पवित्र छलो, तैना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया बैठो। हाँ। कनिया बैठो। तुरंत ये ते जो न तू। देह में बीते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहीँके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे तऽ अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहीँके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी, हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी, कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टा के भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियौ। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मानि चल, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। हाँ। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन कर छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी, कहू नहीं की? आइ रसे रस खाइ छी लोग सुन। कथी, कहू ने? आइ जे अपना आर के दुनू प्राणी सुतबै, हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन? खैर ते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ, कहू ने? साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी छजना है। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुरारि मे छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छै। अब सब गहूम दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना, सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना रियो ने फोन मान, कथी ले बजली तुरता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै, हाँ? अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करे छलै से हा उ हार न दै छै। पकड़ि लेली तू आब, जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकरा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए, सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली? जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में गिरते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे, गो कान के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने। ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़ेमे छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने। आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा। ये हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी, कहू नहीं ये। गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहला की? ए वो अगर लवरा छै त तू कम नहीं लवरी छी गे। ए सुनू सुनू की कहलक से कहू। ए मैं चल छोड़ से छोड़ दे कहू की कहलक? ए हाँ एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप कर छली, केकरा से गप करबा? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा आज पिए नहीं रखा पता है। भाईजी हो एठना कोई डिटेल निकले छे। ये अहाँ फोन कर छी किया ये? ए तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना यार। हाँ राम भगवान। अने सुनू कथी कहू नहीं की रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ना? आइ जे अपना के दुनू प्राणी सुतबै। हाँ तो क्या बजे उठबै? 10 बजे। चलू तो सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन जाय? खैर ते लिअ नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इधर माँ बेलही माँ। हाँ हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ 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 अति छजना में छजना माँ। ये छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव में खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन अरे कथी ले बजली से कहना? आय हमरा तुरते ने छो कथी ले बजली कहना रियो ने फोन मान कथी ले बजली तुरता मारी दा कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात। सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिया छै। अने सुन अने सुन। फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार न दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली। जड़ि से जड़ि से। सुन कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ अना घुसकाबै। अच्छा एकटा बात कहता ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप ई बात मुई पूछ ई बात मुई पूछ। माँ ओहि साइनमा ओहि कोनमा ओहि फड़कामा आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै की कहबो? ए सब बात तू बुझै छी हमरा बुझै छी। एकटा बात बुझली जैना सीता महारानी पवित्र छलो तैना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेलै रामचंद्र। अरे सुन तू जे छै से बड़का भैया छी भैंसुर हेबी। हमरा के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो कनिया आबै छौ। हाँ कनिया आबै छौ। तुरंत एते जो ने तू देह में बीते छुड़ा देबै ना ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै ये दरभंगा वाली बाप रे गो खाने के लिए कएटा दोकान खोलने छै ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए के? बजट अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया एकरा आरके केतारी के रस सुनू ने ये हाँ किया बोललियै कहू ने हमरा ये हाँ हम जे चलि गेलियै गहमा मंडी हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी हाँ सुनू ने कथी कहू नहीं ये गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक कोक हाँ कोक केकरा कहै छै ये भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली कहू नहीं एकटा बात बुझलियै यौ कथी बनवारी भैया जे छै हाँ उ लबड़ा लबड़ा हाँ गाम के बहुत लबड़ा भैया छी ओ जखन लड़की सब के चले लागल ओकर जे खिदाइस जे करेला शुरू कर के बाते छोड़ दियो की कहलक ई ए ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे ए सुनू सुनू की कहलक से कहू ए मैं चल छोड़ से छोड़ दे कहू की कहलक ए हाँ एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही ये अहीं से गप करै छली केकरा से गप करबै हमरा से गप करते अच्छा भाईजी हो हाँ गो लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पता है भाईजी हो एठना कोई डिटेल निकले छै ये अहाँ फोन कर छी किया ये हे तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर हाँ तऽ लागत साफ अरे सुनै चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो जेना सती के लेने रहे तना ये हाँ राम भगवान अने सुनू कथी कहू नहीं की आइ रसे रस कहै छी लोग सुनि कथी कहू ने आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कए बजे उठबै 10 बजे चलू तऽ सुतबै हमरा नींद लगैया ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन फेर दे लिअ नींद लागि रहल हम सुति रहू ये हाँ कहू ने साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ हाँ हाँ लक्ष्मी निया माँ हाँ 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 अथी छजना है ये छजना माँ भैया छजना हमरे ससुराल में छियै हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो अभी अरे ना सुन है अरे कथी ले बजली से कहना आय हमरा टूटे ने ठोकर छले पहिले ना कहना रहियो ने फोन में कथी ले बजली कुर्ता मारी दा कथी कहै छी गो हेलो कथी ले बजली कहना तोरा फोन में नहीं कहना रहियो त कनिया जागो अरे हम बुझि गेलियै बात सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छले से हा उ हार न दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला करै छियै। की भेल अहाँके, कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। ए? बजट अहाँके जे मन छै से हम ई जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ि दियौ। की कहलक ई? ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए मारि दे, छोड़। से छोड़ि दे, कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छी किया ये? ए तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं? की? आइ रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन। हेतै, लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ हाँ, अथी। छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुरारि मे छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छै। अब सब गहुम दा खेते में कर जेतो, तते ने पानि पड़लो। अरे ना, सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटते ने छो, कथी ले बजली? कहना रहियो ने फोन मान, कथी ले बजली? तुरता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। ए, कनिया जागो। अरे, हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै, एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22.5 हजार में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए। सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली? जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत ये जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे, गो खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? और तहन कथी करै छियै? की भेल अहाँके, कहू ने। ए। की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़े नहि छी। नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने। आ गए मिस्टेक वाली गए। के बजे बस अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज, हँ। अरे, अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ? सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा। ये। हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी, आ ओहिठिना तोले छलियै डंडी। सुनू ना। कथी, कहू नहीं ये। गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, कोन बुझै छी। हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहला की? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू, सुनू, की कहलक से कहू। ए, मानि चल, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए, हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना, जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा जी पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहूँ छी डेंजर। हाँ। तऽ लागत साफ पता सुनै। चल तोरा हम अग्निकुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं? की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन। हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी। छजना नहीं है। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहुम दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ने सुन, ए, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना रियो ने फोन में कथी ले बजली तुरता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए, कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22.5 हजार में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मत पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि कोफरकामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए, सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली? जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। ऐ, अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो। जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत ये जो न तू। देह में बीते छुड़ा देबै न। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलले छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे कसला अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन कर छी किया ये? हे, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन। खैर ते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने। साँचे एक एक घंटा इधर माँ बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी। छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुरारि में छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छियै। अब सब गहूम दा खेते में रोपि देतो तते ने पानि पड़लो। अरे ने सुन, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना रहियो ने फोन में कथी ले बजली कुर्ता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। तऽ कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै? अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छलै सेहा उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, एक बेर उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा एकरा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइन माँ ओहि कोन माँ ओहि को फड़का माँ, आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में गिरते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजट अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चल गेलियै गाँवमे मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी, कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना कम पढ़ाई छी तो पीए के हमरा जी पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छियै किया ये? हे, तू छी रेंजर तऽ हमहूँ छियै डेंजर। हाँ। तऽ लागत साफ अरे सनै। चल, तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू न? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन। खेते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू न। साँचे एक एक घंटा इधर माँ बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी। छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुरारि मे छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छै। अब सब गहूम दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो। अरे नहीं सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना यो ने फोन में कथी ले बजली तुरता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना यो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै, हाँ? अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकरा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए। सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में गिरते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलले छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए। की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ? सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना, कथी कहू नहीं है। गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक के कहीं चाहिए? भैया एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ना अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब के चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहला की? ए, उ अगर लबड़ा छै त तू कम नहीं लबरी छी गे। ए सुनू, सुनू, की कहलक से कहू। ए, मैं चल छोड़। से छोड़ दे, कहू, की कहलक? ए, हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये? अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना, जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। हाँ। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छे। ये, अहाँ फोन कर छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। पता चल, तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे, तना ही है। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं। की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ना? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै, हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन जाय? फेर दे लिअ। नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ना। साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ, हाँ, अथी। छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव में खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना रियो ने फोन मान कथी ले बजली तुरता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए, कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए, सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली? जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा ले रहे के रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया बैठो। हाँ। कनिया बैठो। तुरंत ये जो ने तू ते में भी छुड़ा देबे ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़े नहि छी। अरे, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। ए? बजट अहाँके जे मन छै से हम ई जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे, अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी कहू ने ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहि बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू ने। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, ओ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब के चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन कर छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। अरे चल, तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन। हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी। छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहूम दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ने सुन, ए, अरे कथी ले बजै से काम? आय। हमरा टूटिया ने ठोकर छलै पहिले। कहना रहियो ने फोन में कथी ले बजलियो? कुर्ता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजेली काना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै? अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करे छलै सेहा उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए, सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने। ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने। आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा। ये हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी, कहू नहीं ये। गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब के चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक। ए, हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना कम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो। एहिठिना कॉल डिटेल निकलै छै। ये अहाँ सनकै छी किया ये? हे, तू छी रेंजर तऽ हमहूँ छियै डेंजर। हाँ। तऽ लागै छै साफ पता सनकै। चल तोरा हम अग्निकुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तेना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कए बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन। हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ, हाँ, लक्ष्मी निया माँ, हाँ हाँ अथी छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुरारि में छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छै। अब सब गहुम दा खेते में रोपि जेतो, तते ने पानि पड़लो। अरे ना सुन, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना रहियो ने फोन में कथी ले बजली तुरता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ हाँ। कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन। हाँ। फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़े नहि छी। नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै हम ही जे अमल लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये हाँ। एकरा आर के खिया देली अहाँ जाही के साथ दैया एकरा आर के केतारी के रस। सुन ने ये हाँ। किया बोललिए कहू ना हमरा। ये हाँ। हम जे चल गेलिए गहमा मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलिए डंडी। हाँ। सुनू ना। कथी कहू नहीं है। गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक के कहीं चाहिए? भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै। हम नहीं बुझै छी तै अहाँ से पुछली कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहला की? ए वो अगर लबड़ा छै त तू कम नहीं लबरी छी गे। ए सुनू सुनू की कहलक से कहू। ए मैं चल छोड़। ए छोड़ दे कहू की कहलक? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो लोग सब पूछे लखिन जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा अधिक पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो एठना कोई डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छी किया ये? हे तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। अरे चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना यार। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं। की रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ना। आइ जे अपना के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तो क्या बजे उठबै? 10 बजे। चलू तो सुतबै हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन हे ते लिया। नींद लागि रहल हम सुति रहू। ये हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अति छजना नहीं है। छजना माँ। अरे छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है। अरे कथी ले बजली से कान। आय हमरा टूटे ने ठोकर छले बजली। कहना रियो ने फोन मार कथी ले बजली? तोता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली कान? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिया छै? अने सुन अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै से उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू। आब जड़ि से पकड़ली। जड़ि से, जड़ि से। सुन कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप ई बात मुझ पूछ। ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा ओहि कोनमा ओहि कोफरकामे आब की कहबो आब कनिए बोहरिया छै की कहबो ए सब बात तू बुझै छी हमरा बुझै छी एकटा बात बुझली जहिना सीता महारानी पवित्र छलो हाँ तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया बैठो। हाँ। कनिया बैठो। तुरंत ये जो न तू देह में बीते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए। की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़े नहि छी। नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे तऽ अहाँके जे मन छै से। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे, अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ? सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चलि गेलियै गहमा मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी, कहू ने ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहि बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू ने ये। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए, सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मान चल, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना कम पढ़ाई छी तऽ पीए के हमरा अधिक पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एहिठिना कॉल डिटेल निकलै छै। ये अहाँ फोन करै छी किया ये? हे, तू छी रेंजर तऽ हमहूँ छियै डेंजर। हाँ। तऽ लागत साफ पता सुनै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। है ना, सुनू। कथी, कहू नहीं की? आइ रसे रस खाइ छी लोग सुनि। कथी, कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन? हेतै, लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने? साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ, हाँ, लक्ष्मी निया माँ, हाँ हाँ अथी। छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुरारि में छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छियै। अब सब गहुम दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली कहना यो ने फोन मार कथी ले बजली तुरता मारी जा कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना यो। कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिया छै। अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार न दै छै। पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओइ साइन माँ ओइ कोन माँ ओइ को फड़का माँ, अब की कहबो, अब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो कनिया आबै छौ। हाँ कनिया आबै छौ। तुरंत एते जो ने तू देह में बीते छुड़ा देबै ना, ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए क्या दुकान खोलना छै? ये कथी करै छियै? हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ना? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ना? आ गए मिस्टेक वाली गए। बड़े बस अहाँके जे मन छै। हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये, हाँ किया बोललियै कहू ना हमरा? ये हाँ हम जे चलि गेलियै गहुमा मंडी, हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ सुनू ना, कथी कहू नहीं है? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ उ लबड़ा। लबड़ा? हाँ गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ि दियौ। की कहलक ई? ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए मान चल छोड़। से छोड़ि दे, कहू की कहलक? ए हाँ एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो हाँ गो लोग सब पूछे लगे ना जैसे पजर खुशवा। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा अधिक पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो एठना कोई डिटेल निकले छे। ये अहाँ फोन कर छी किया ये? हे तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना यार। हाँ राम भगवान अने सुनू कथी कहू नहीं की आइ रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ना? आइ जे अपना के दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन फेर दे लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ हाँ हाँ लक्ष्मी निया माँ हाँ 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 अथी छजना ये छजना माँ। ये छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा तुरते ने छो कथी ले बजली कहना रियो ने फोन मान कथी ले बजली तुरता मारी दा कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात। सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिया छै। अने सुन अने सुन फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली जड़ि से। सुन कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप ई बात मुई पूछ ई बात मुई पूछ। माँ ओहि साइनमा ओहि कोनमा ओहि फड़कामा आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै की कहबो? ए सब बात तू बुझै छी हमरा बुझै छी। एकटा बात बुझली जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेलै रामचंद्र। अरे सुन तू जे छै से बड़का भैया छी भैंसुर हेबी हमरा के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो कनिया आबै छौ। हाँ कनिया आबै छौ तुरंत एते जो ने तू देहमे बीते छुड़ा देबै ना ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै ये दरभंगा वाली। बाप रे गो खाने के लिए कएटा दोकान खोलले छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ना? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रहे, अहीं से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। बजट अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चल गेलियै गाँवमे मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइस जे करेला शुरू करत कि बाते छोड़ दियौ। की कहलक ई? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मेंटल छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो लोग सब पूछे लखिन जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कोई डिटेल निकले छै? ये अहाँ फोन कर छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। अरे चल तोरा हम अग्निकुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ने? आइ जे अपना आर के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन? हेतै लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना है ये। छजना माँ। भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे नहीं सुन है, अरे कथी ले बजली से काम? आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली? कहना रहियो ने फोन में कथी ले बजली तुरता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली काना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै? अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छलै सेहा उ हार ने दै छै। पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22.5 हजार में मोबाइल किन। लेने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा एकरा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देहमे गिर के छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए। की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै से। हम ई जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ? सुनू ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी, आ ओहिठिना तोले छलियै डंडी। सुनू ने। कथी, कहू ने ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहि बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू ने ये। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, ओ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तऽ पीए के हमरा जी पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एहिठिना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छियै किया ये? हे, तू छी रेंजर तऽ हमहूँ छियै डेंजर। हाँ। तऽ लागै छै साफ अरे समझ। चल, तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। है ना, सुनू। कथी, कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी, कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै, तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन। फेर दे लिया, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने? साँचे एक एक घंटा इधर माँ बेलही माँ, हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ हाँ, अथी। छजना में ये छजना में भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहुम दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो अरे नहीं सुन है अरे कथी ले बजेली से कहना। आय हमरा टूटे ने छो कथी ले बजेली कहना रियो ने फोन मार कथी ले बजेली तोता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजेली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छलै से आ उ हार न दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो। ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा जेबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? और तखन कथी करै छियै? की भेल अहाँके, कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़े नहि छी। नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक के कहै चाहिए? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर कि बाते छोड़ दियो। की कहला की? ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू। ए मैं चल छोड़। से छोड़ दे, कहू की कहला? ए हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप कर छली, केकरा से गप करबा? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा आज पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कोई डिटेल निकले छे। ये अहाँ फोन कर छी किया ये? ए तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना यार। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ना? आइ जे अपना के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तो क्या बजे उठबै? 10 बजे। चलू तो सुतबै, हमरा नींद लगैया। ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन है ते लिया नींद लागि रहल, हम सुति रहू। ये हाँ कहू ना। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ आदि छजना में ये। छजना माँ। ये छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है, अरे कथी ले बजली से काम? आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली? कहना रियो ने फोन मार कथी ले बजली? कुर्ता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो कथी ले बजली काना? तोरा फोन में नहीं कहना रियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिया छै। अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै से हा उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओइ साइन माँ ओइ कोन माँ ओइ को फरका माँ। अब की कहबो, अब कनिए बोरिया छै, की कहबो? ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जैना सीता महारानी पवित्र छलो तैना हमर, तैना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेलै रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा के दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो कनिया आबै छौ। हाँ कनिया आबै छौ। तुरंत एते जो ने तू देह में बीते छुड़ा देबै ना, ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए क्या दुकान खोलना है? ये कथी करै छियै जे हल्ला करै नहीं है आय बड़ तहन से की भेल अहाँके कहू ना ए की भेल हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़े नहि छी नहीं ये अहीं के गप करैत रही से लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै की भेल कहू ना आ गए मिस्टेक वाली गए के बजे कसला अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगै छै सएह बजै छै समाज हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया एकरा आरके केतारी के रस सुनू ने ये हाँ किया बोललियै कहू ना हमरा ये हाँ हम जे चल गेलियै गहमा मंडी हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी हाँ सुनू ना कथी कहू नहीं ये गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक कोक हाँ कोक केकरा कहै छै भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली कहू नहीं एकटा बात बुझलियै यौ कथी बनवारी भैया जे छै हाँ उ लबड़ा लबड़ा हाँ गाम के बहुत लबड़ा भैया छी ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो की कहलक ई ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे ए सुनू सुनू की कहलक से कहू ए मारि दे छोड़ से छोड़ दे कहू की कहलक ए हाँ एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही ये अहीं से गप करै छली केकरा से गप करबै हमरा से गप करते अच्छा भाईजी हो हाँ गो लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पता है भाईजी हो एठना कॉल डिटेल निकले छै ये अहाँ फोन कर छी किया ये हे तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर हाँ पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो जरा सती के लेने रहे तना यार हाँ राम भगवान है ना सुनू कथी कहू नहीं की आइ रसे रस कहै छी लोग सुनि कथी कहू ने आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कए बजे उठबै 10 बजे चलू ने सुतबै हमरा नींद लगैया ए ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन हे ते लिया नींद लागि रहल हम सुति रहू ये हाँ कहू ने साँचे एक एक घंटा इधर माँ बेलही माँ हाँ हाँ लक्ष्मी निया माँ हाँ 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 अथी छजना है ये छजना माँ भैया छजना हमरे ससुराल में छियै हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहूम दा खेते में रोपि जेतो तते ने पानि पड़लो अरे ना सुन है अरे कथी ले बजली से कह ना आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली कहना रहियो ने फोन मार कथी ले बजली कुर्ता मारी दा कथी कहै छी गो हेलो कथी ले बजली कह ना तोरा फोन में नहीं कहना रहियो ए कनिया जागो अरे हम बुझि गेलियै बात सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहि कहै छियै गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दल छ ई सब कनिए छै अने सुन अने सुन फोन पर जे कनिया बात करे छलै से हा उ हार न दै छै। पकड़ लेली तू आब जड़ से पकड़ली, जड़ से, जड़ से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन लेने छै। उंगली के अना घुसकावे छौ, अना घुसकावे। अच्छा एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओइ साइन माँ ओइ कोन माँ ओइ को फड़का माँ आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देहमे गिर के छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, कान के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बड़े बस अहाँके जे मन छै हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। सुनू ना। कथी, कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब के चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहला की? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मानि चल, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा जी पिए नहीं रखा पता है। भाईजी हो, एठना कोई डिटेल निकले छै? ये अहाँ फोन करै छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहूँ छी डेंजर। हाँ। तऽ लागै छै साफ पता सुनै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी, कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी, कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन? फेर ते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ हाँ हाँ लक्ष्मी निया माँ हाँ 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 अथी छजना में ये छजना माँ भैया छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर जेतो तते ने पानि पड़लो अरे ना सुन है अरे कथी ले बजली से काम आय हमरा तुरते ने ठोकर छले बजली ना कहना रहियो ने फोन मान कथी ले बजली तुरता मारी दा कथी कहै छी गो हेलो कथी ले बजली काना तोरा फोन में नहीं कहना रहियो ए कनिया जागो अरे हम बुझि गेलियै बात सुन ना हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै गौ कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी हमर कनिया एकरा से दल छ ई सब कनिए छै अरे सुन अरे सुन फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली जड़ि से जड़ि से सुन कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै उंगली के अना घुसकाबै छौ अना घुसकाबै छौ। अच्छा एकटा बात कहता ककरा ककरा से बात करैत रहे अरे बाप रे बाप ई बात मुझ पूछ ई बात मुझ पूछ माँ ओहि साइनमा ओहि कोनमा ओहि फड़कामा आब की कहबो आब कनिए बोहरिया छै की कहबो ए सब बात तू बुझै छी हमरा बुझै छी एकटा बात बुझली जहिना सीता महारानी पवित्र छलो हाँ तहिना हमर तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै सीता महारानी हो सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेलै रामचंद्र अरे सुन तू जे छै से बड़का भैया छी भैंसुर हेबी हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी तू जो जो कनिया आबै छौ हाँ कनिया आबै छौ तुरंत एते जो ने तू देहमे बीते छुड़ा देबै ने ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो ये दरभंगा वाली छियै ये दरभंगा वाली बाप रे गो खाने के लिए कएटा दोकान खोलने छै ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ने? ए की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए के? बजट से अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगे छै सएह बजै छै समाज हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया एकरा आरके केतारी के रस सुनू ने ये हाँ किया बोललियै कहू ने हमरा ये हाँ हम जे चलि गेलियै गहमा मंडी हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी हाँ सुनू ना कथी कहू नहीं ये गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक कोक हाँ कोक केकरा कहै छै ये भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली कहू नहीं एकटा बात बुझलियै यौ कथी बनवारी भैया जे छै हाँ उ लबड़ा लबरा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइस जे करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, ओ अगर लबरा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू, सुनू, की कहलक से कहू। ए, मैं चल छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए, हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना, जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पीए के हमरा आज पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन कर छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। अरे चल, तोरा हम अग्निकुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुन। कथी कहू ना? आइ जे अपना आर के दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन? खैर ते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ना। साँचे एक एक घंटा इधर माँ बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन, है अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली कहना रियो ने फोन मार, कथी ले बजली कुर्ता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रियो। त कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै से हा उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि कोफरकामा, आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए, सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै ये दरभंगा वाली बाप रे गो खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजै तऽ अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै ये? हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। हाँ। सुनू ने ये। हाँ। किया बोललियै कहू ने हमरा? ये। हाँ। हम जे चल गेलियै गहमा मंडी। हाँ। आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ना। कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मान चल छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो लोग सब पूछे लगते ना जैसे बजर खसुआ। रहना अपना कम पढ़ाई छी तो पीए के हमरा अधिक पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छी किया ये? ए, तू छी रेंजर तो हमहूँ छी डेंजर। हाँ। पता चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जरा सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। है ना सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस खाइ छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै। हाँ। तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू ने सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी गाँव समाज सुनै कोन। खैर ते लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ बेलही माँ। हाँ। हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ अथी छजना है ये। छजना माँ। भैया छजना हमरे ससुरारि में छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छियै। अब सब गाँव दा खेते में कर देतो तते ने पानि पड़लो। अरे ना सुन है, अरे कथी ले बजली से काम? आय हमरा टूटे ने छो कथी ले बजली? कहना यो ने फोन में कथी ले बजली कुर्ता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली काना? तोरा फोन में नहीं कहना यो। ए कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ। हाँ। कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन, फोन पर जे कनिया बात करे छलै सेहा उ हार नहि दै छै। पकड़ि लेली तू आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, अना घुसकाबै छौ। अच्छा, एकरा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा आब की कहबो, आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए, सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली, जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में गिरते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके, कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। ए? बजे बस अहाँके जे मन छै से। हम ई जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ। अरे, अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा? ये हाँ। हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ। सुनू ने। कथी, कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै? भैया, एते टाके भए गेलै, को कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी, तै ने अहाँ से पुछली। कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा। हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू करत कि बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए, उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए, सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मारि दे, छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए, हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते? अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लखिन जैसे पजर खसुआ। रहना अपना कम पढ़ाई छी तऽ पीए के हमरा जी पीए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एहिठिना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन करै छियै किया ये? हे, तू छी रेंजर तऽ हमहूँ छियै डेंजर। हाँ। तऽ लागै छै साफ पता सनै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। है ना, सुनू। कथी, कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी, कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कए बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन। हेतै, लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ, हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ हाँ अथी। छजना है ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुरारि मे छियै। हाँ, हमरे ससुरारि छजना छै। अब सब गहुम दा खेते में कर जेतो, तते ने पानि पड़लो। अरे ना, सुन है, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली? कहना रहियो ने फोन में कथी ले बजली तुरता मारी जा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। ए, कनिया जागो। अरे, हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै, एक बेर दोहरा के नहि कहै छियै। गौ। हाँ। कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दल छ। ई सब कनिए छै, हाँ? अने सुन, अने सुन। हाँ। फोन पर जे कनिया बात करे छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22,500 में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए। सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली? जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। अरे सुन, तू जे छै से बड़का भैया छी, भैंसुर हेबी। हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो। कनिया आबै छौ? हाँ। कनिया आबै छौ? तुरंत एते जो ने तू। देह में बीते छुड़ा देबै ने। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै? ते हल्ला करै छियै ये? आँय? और तखन से हल्ला करै छियै। की भेल अहाँके, कहू ने। ए। की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भीड़े नहि छी। नहीं ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल, कहू ने। आ गए मिस्टेक वाली गए। के? बजे बस अहाँके जे मन छै से। हम ही जे अमल लगै छै सएह बजै छै समाज, हँ। अरे, अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुन ने ये। हाँ। किया बोललियै, कहू ने हमरा। ये। हम जे चलि गेलियै गहमा मंडी आ ओहिठिना तोले छलियै डंडी। सुनू ना। कथी, कहू नहीं ये। गाम के लोग सब जखनी चलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कहीं जाइए। भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै यौ? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ, उ लबड़ा। लबड़ा? हाँ, गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब चले लागल, ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहला की? ए, ओ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबड़ी छी गे। ए सुनू सुनू, की कहलक से कहू। ए, मान चल, छोड़। ए, छोड़ दे, कहू की कहलक। ए। हाँ। एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते। अच्छा भाईजी हो। हाँ गो, लोग सब पूछे लगते ना जैसे पजर खसुआ। रहना अपना काम पढ़ाई छी तो पिए के हमरा अधिक पिए नहीं रखा पड़ता है। भाईजी हो, एठना कॉल डिटेल निकले छै। ये अहाँ फोन कर छी किया ये? हे, तू छी रेंजर तो हमहू छी डेंजर। हाँ। तऽ लागै छै साफ पता सुनै। चल तोरा हम अग्नि कुंड में परीक्षा लो। जेना सती के लेने रहे तना ये। हाँ। राम भगवान। अने सुनू। कथी कहू नहीं की? आइ रसे रस कहै छी लोग सुनि। कथी कहू ने? आइ जे अपना आरके दुनू प्राणी सुतबै हाँ तऽ कै बजे उठबै? 10 बजे। चलू तऽ सुतबै, हमरा नींद लगैया। ए, ओते जोर से बजै छी, गाँव समाज सुनै कोन? हेतै, लिअ, नींद लागि रहल, हम सुति रहू। ये। हाँ, कहू ने। साँचे एक एक घंटा इटहरी माँ, बेलही माँ, हाँ हाँ, लक्ष्मी निया माँ। हाँ। हाँ हाँ, अथी। छजना नहीं ये। छजना माँ। भैया, छजना हमरे ससुराल में छियै। हाँ, हमरे ससुराल छजना छियै। अब सब गहुम दा खेते में रोपि देतो, तते ने पानि पड़लो। अरे नहीं सुन, अरे कथी ले बजली से कहना। आय हमरा टूटे ने छो, कथी ले बजली? कहना रहियो ने फोन में कथी ले बजली, कुर्ता मारी दा। कथी कहै छी गो? हेलो, कथी ले बजली कहना? तोरा फोन में नहीं कहना रहियो। ए, कनिया जागो। अरे हम बुझि गेलियै बात, सुन ना। हम जे बात बाजै छियै एक बेर दोहरा के नहीं कहै छियै। गौ, कनिया के बारे में जहाँ तक जे बात कहै छी, हमर कनिया एकरा से दब छ। ई सब कनिए छै। अने सुन, अने सुन। फोन पर जे कनिया बात करै छलै से उ हार नहि दै छै। आब पकड़ि लेली तू, आब जड़ि से पकड़ली, जड़ि से, जड़ि से। सुन, कनिया का 22.5 हजार में मोबाइल कीन देने छै। उंगली के अना घुसकाबै छौ, उंगली अना घुसकाबै छौ। अच्छा, एकटा बात कहता, ककरा ककरा से बात करैत रहे? अरे बाप रे बाप, ई बात मुझ पूछ, ई बात मुझ पूछ। माँ ओहि साइनमा, ओहि कोनमा, ओहि फड़कामा, आब की कहबो? आब कनिए बोहरिया छै, की कहबो? ए। सब बात तू बुझै छी, हमरा बुझै छी। एकटा बात बुझली? जहिना सीता महारानी पवित्र छलो, तहिना हमर दरभंगा वाली पवित्र छै। सीता महारानी हो, सीता महारानी के अग्नि परीक्षा लेने रह गेल रामचंद्र। ऐ, अरे सुन। तू जे छै से बड़का भैया छी भैंसुर हेबी, हमरा आरके दुनू प्राणी जे गप करबै तऽ तू बेकार में शर्मिंदा हेबी। तू जो जो कनिया बैठो। हाँ कनिया बैठो। तुरंत ये जो न तू देह में बीते छुड़ा देबै ना। ताहि दुआरे स्टेजो पर से चलि जो। ये दरभंगा वाली छियै, ये दरभंगा वाली। बाप रे गो, खाने के लिए कएटा दोकान खोलने छै। ये कथी करै छियै जे हल्ला करै छियै ये? आँय? बड़ तहन से हल्ला छै। की भेल अहाँके कहू ने? ए, की भेल? हम एहिठिना छियै तऽ मोबाइल ककरा भिड़ेने छी? नहि ये, अहींके गप करैत रही से, लेकिन मिस्टेक नंबर भऽ गेल तऽ काटि देलियै। की भेल कहू ने? आ गए मिस्टेक वाली गए। के? बजै तऽ अहाँके जे मन छै से हम ही जे हमर लगै छै सएह बजै छै समाज। हँ अरे अहूँ सब एकरे साथ दै छियै? ये हाँ। एकरा आरके खिया देलियै अहाँ जे अहींके साथ दैया? एकरा आरके केतारी के रस। सुनू ने ये, हाँ किया बोललियै कहू ने हमरा? ये हाँ हम जे चलि गेलियै गाँवमे मंडी, हाँ आ ओहिठिना तोले छलियै डंडी। हाँ सुनू ना, कथी कहू नहीं ये? गाम के लोग सब जखनी से एलू तखनी से हमर कान कोक मारि देलक। कोक? हाँ। कोक केकरा कहै छै ये? भैया एते टाके भए गेलै, कोन बुझै छै? हम नहीं बुझै छी तै ने अहाँ से पुछली, कहू नहीं। एकटा बात बुझलियै या? कथी? बनवारी भैया जे छै। हाँ उ लबड़ा। लबड़ा? हाँ गाम के बहुत लबड़ा भैया छी। ओ जखन लड़की सब जे चले लागल ओकर जे खिदाइ से करेला शुरू कर के बाते छोड़ दियो। की कहलक ई? ए उ अगर लबड़ा छै तऽ तू कम नहि लबरी छी गे। ए सुनू सुनू की कहलक से कहू। ए मान चल छोड़। से छोड़ दे, कहू की कहलक? ए हाँ एक एक घंटा से तू फोन पर ककरा से बात करैत रही? ये अहीं से गप करै छली, केकरा से गप करबै? हमरा से गप करते।